कमर। सर तो बैठ के सोहर पर ध्यान दही आ निछार पिछार पर ध्यान दही। हमरा यहाँ बड़ नीक लगै छियै। बियाह कऽ ले। ऐं, ओते नसीब नहि जरल है, बैठबैया। बड़ नीक लगै छी कहाँ बैठू। दन। हाँ तो मुँह की तकै छै कि बच्चा के कोरा ले जा गे ला बौआ के लाओ त। ये ये हटली कि नहीं? कैला आई यहाँ के देखाई नहीं दै हबा। अखन त हमर बच्चा बच्चे है, कोन ठेकान यहाँ बकबे मुड़ी टूटि गेलै त। गया गे गे केहन या कान बथान भऽ गेलै गे। गैया कर बच्चा अखनी बच्चे ही आ दोसर के बच्चा बाबा जनमी। सुनही बात, हम सब कोरा लेबै तऽ मुड़ी टूटि जेतै गे। धुआँ छी अगर पमरिया छी, बुझलही कि ना? सबके घर में बेटा बेटी जनमै है आ ई धोछनिया घर में पोरो के लती जनमल ही। गे my गे, ये ये ना साग पात के नाम केना लै छियै? वही पोरो लती के पूर्वा पछिया बहे तऽ मुड़ी टूटि जाइ। ये हम नहीं बुझै छी, कनिका बुझा के कहब। आँय बुझाइए के कहै छियै, हम सब पमरिया छियै। हाँ। हजार हजार गो धिया पुता के कोरा में लऽ के खेलैने छी, नचने छी, गैने छी। गे my गे, हाँ। ये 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 तो ये तो के आँय ये हाँ ये देख के तऽ नहीं लगै छियै से यहाँ हजार हजार टा धिया पुता जनमैने होबै। केना यै? गे सुन, हम सब के छियै? पमरिया। हाँ तो हमरा सबके काम है बच्चा के लके नाच के गाब के बधैया लिए के, बच्चा जन्माबे के नहीं। यै तऽ उहे कहलक यै हम हजार टा धिया। गौना नहीं बुझतै। सुन, तोरा बच्चा के आशीर्वाद दिया एलियो, बुझलै? बैठ। ये हे हाँ। कनिका जोर से कहब, हमरा कान कनिका कम सुनाई है। वहाँ तक बैठ गे सखी। हाँ गे। गे ओकरा पहले आशीर्वाद दऽ दही। ले गदिया गे, गे कत चिकन कनिया है गे। गे बड़ सुथर है गे। आ हम यही हम अनुमान छो छो नरसन के। हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। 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 जब मैं रानी महलिया में सुनली। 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 हे रानी तब से दोहराए लागल सपना। हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। बुझ गेलही ना? हाँ ये बुझ गेलियै। ले कोरा ले। लाओ अब बच्चा के लाओ तो कोरा में। दही। ये ये नीक से बकबैयै, यहाँ के देह में साफे दम नहीं हबा। वाले गई अपन दम सम्हार के राख ना, आदमिया के हल्ला पर गुरैक जेबे। बैठो भैया। हाँ गे सखी गे। हाँ। गे निया ना के गे देखी ने गे बच्चा कते सुंदर ही गे। हाँ गे बड़ सुंदर है। हाँ हमरा पर गेल है। आगा बच्चा है वो कर तो तोरा पकैला जेतै। ये नहीं बुझलियै? नहीं। बौआ के बड़की मामी छियै। हेलो। कोन ठेकान हमर छाह लग गेल होतै। भगवान करे हन सुखलहिया टटलिया के छाह नहीं लोगी। ग मुँह अपन देखै छै। हाँ देखै छी भर के। ग धन्यवाद दै छै ओहि मरद के। केना कही जे है जे कते छुछु नरसन के मुँह वाली के घर में रखने ही। ये? हाँ। छुछुनर माने कथी होई है? सुंदर। गई my गई। बैठ। आई हम तते सुंदर छियै। गई गई अनुमान खटाउ से सन के मौगी लोग देखै छी। बैठ ना, बड़ सुंदर छै, बैठ। होतै ये। गई। बड़ बड़ाई करी। ढाई लो लहु बच के। चढ़ दही। हाँ अरे बाबा बनाऊ बाजई, बाबा बनाऊ बाजई कुसुमा से भैया, भैया बना के शरणई रे। बाबा बनाऊ बाजई कुसुमा से भैया, भैया बना के शरणई रे। लाला नार सहिया बना रे बाजई, लाली रासे पैहारा हम धनी नैहारा जयबै हे। लाला नर सैया बानर बजै लाल रे पतो रासे मैहारा हम धन नैहारा जयबै हे। यै आ, यै ओहि बच्चा के केला बुक लेने छलियै या कहिला गै ओकरा मतार जोर हमरा 3-4 साल से दुश्मनी चलै है। गै दुश्मनी कैला चलबै है, मुँहे लऽ कऽ दौड़ जेबही तऽ खटौं से देख कऽ डरा जेतै। आँय गे सखी। हाँ गे तो ओकर बात में नहीं पड़ना एनी आरे कहै छियौ। कथे गे देखी ना गे बच्चा के नाक कते ठाढ़ है गे। बत्ती जकाँ लगै। हाँ बड़की मम्मी पा गेल है। गे चुप, बड़की मम्मी बड़की मम्मी आगि कैला लगबै छै? अपन नाक देखने छै बढ़िआँ से? हाँ ये देखने छियै। चुपे चापे जो नाक झाड़ि कऽ आग जो, तखनी से सुर सुर मुर मुर कान लगैने है। गे माय के देख लेलियै? केना ने देखेतै गै, अहाँके बुझाइए जेना नाक ने ढोरिया साँप बैठ कऽ छत्तर काटने रहै। आ ये हमर नाक तेहन है? तऽ तोरा मोने कथी? तो ये हमर घर वाला तऽ हमर बड़ बड़ाई करैत रहै है। कथी कहै है? कही तोहर नाक तऽ बत्ती जकाँ हौ। हाँ इंडिया से नेपाल ताके हौ। तो नहि बुझलही ओहिमे मसरुआ के आँखि ने मोतियाबिन होती। आँय नाक कहलकै बत्ती जकाँ है आ लोल दने कहलकै जे घोड़ा जकाँ हो या नहीं। बैठू अइया। आ ये हमर लोल घोड़ा जकाँ है? हाँ घोड़ा के लिपस्टिक कऽ दही तऽ तोरे जकाँ रहती एना। बैठ गो गो ये हम चालि चलन पर नहिरा ही केना जाय गए? नहिरा आबि जा बाकी है जाइ छ। नहिरा? हाँ अबै हौ आदमी सब। नहिरा से अबै है। हाँ। मगर हम नहीं जाइ छी। मुँहे कान से बुझाइ है एहने एहने बेटी के लोक कथी करै है, नाक के पोटा समझ कऽ झाड़ि कऽ फेक आयल कोनो देशमे आ उनैटो कने ताकऽ गे लबरी के, बुझलियै? तऽ एहने एहने कनिया बहुरिया कहै है अरे रोई रोई भीजैया चरवा हरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजैया चरवा हरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है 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 कोई नहीं आवे। रोई रोई भीजैया चरवा हरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजैया चरवा हरवा से कोई नहीं आवे। बुझलही? हाँ। हाँ बाप मतार जिंदा हो कि नहीं? बाप मतार हाँ जिंदे हो। झूठ कला बात छै। अरे बाबूजी रहितै त रोजे रोजे अबितै। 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 मैया के कोनो नया सरवा नैहरवा से कोई नहीं आवे। मैया के कोनो नया सरवा नैहरवा से कोई नहीं आवे। गे सखी गे गे बच्चा मुइत देलकौ गे। हाँ बड़की मम्मी पा गेल है। गे निरला जिया गे दोसरो के जन्म दीथी गवा केहन ऐठलाही भऽ गेलै घर के। हम कहलियै रूप के एकरा घमंड है, बच्चा मुइत लेलकै तऽ कहै हाँ बड़की मम्मी पर गेल है। गवा आगे सखी आ कहूँ बच्चा कहूँ हेक दीती तब बड़की मम्मी पर जैतै। नहीं ये नहीं ये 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 है ये धोखा से बजा गेलै ये। हमरा तऽ इहे बात सही बुझाइया। नहीं ये कनिका कम सुनाई नहीं सुन पैली। बैठ या बैठ गई एकरा से बात नहीं कर फंसा देतौ। तोरा घर में मरद मानुस हौ कि नहीं है? मरद मानुस हौ कि नहीं है? मरद? हाँ ये तब अहाँ किया न गेलियै? कथी? ये हमरा घर में हाँ मरद है से मरद है। गे गे केकरा घर के मरद मरद नहीं रही गए? ये यहाँ तो हमर बाते नहीं पकड़लिया। गो यो ठलाही एगो बात पकड़ै नहीं लोग समझै है। वह तो वन मरद तो बाप जिंदगी में नहीं होबी देखने। दैया हे ईंटाला कपार फोड़ के मरि जाइ छी हम। गे ब्लैक ब्यूटी हम देखऽ चाहै छी बजा। हाँ बोल। ये कते तारीफ करू हम। ये हमरा घर के मरद है से मरद है मरद। ये त केकरा घर के मरद बरद रहे है बरद। एकरा घर के ये पिता गेल नहीं साई हम मना ले पिता गेलुआ। पिता गेल नहीं कैला पिता हम हमरा कोनो मरद के लिखल है बजा ना कौन मरद हो बजा ना। बजा दू। हाँ बजा बजा दिए ये बजाना तो बजला बगैर हमरा रहल नहीं जाय हबा। कान कपार खा जात हमरा मर्दा मर्दी बात कर छी कहि दे। तो नहीं ये बेलवा के पापा छियै ये बेलवा आगे सखी। हाँ? एते सुंदर बच्चा के नाम बेलवा गे ये बजा दै छी। बोला ये बेलवा के पापा छियै ये बेलवा के पापा छियै ये। हां ये बेलवा के काकी ई कत छियै या यत छियै। हटू ना ए या छियै आइ कत सब बजे गए ये कहां देखाई है ये गे माई गे आगा ई है मरद है गा। हो ये कते सुंदर है ना। तोरा कहले नहीं भेल हुआ हमरा सबके घर में रहतियै त एके बाजी कहि दितियै हमरा घर के मरद है। हाँ से मरद है बुझ जते एक हाथ के मरद है। गे सखी गे गन के छवे बिता हो गए ये वक्त बे नहीं। हाँ एकर बॉडी सिक्स पैक सब देखियो ना। ये नहीं आवत हो गई। हां हो गई मां गई मां गए गए कसल कसल बाई है गए देखिए देखा दियो गदया गए गा केना बुझाई है जना मकई के बैल में जा दाना बोंगरिया जाय है। बड़ चिकन छा सचमुच मरद छा। हाँ तोही छा घर के मरद। नहीं तोरा की बुझाया नहीं छियै से। नहीं नहीं हमरा त बुझाया जा धिया पुता सन के। ए केहन बात करे छ तू हो। हो क्या सखी। हां गा धन्यवाद है मौगी के जा कते जुआइल मरद के घर में पोसने। हां त नहीं है नहीं हटा काटा। हां बड़ आई हो। हां हो आई हो तोरा बेलवा के पापा कहल कह। हां वो धिया पुता तोरे है त तोहर बुझाय है। देखी तो गो कि हन कहल ही गए कहै छु ना फंसा देतौ हमर कैला रहता ई धिया पुता तोरे है। हां हो हमरे है गई दया हे भगवान हे वीर बजरंग वाली धिया पुता के बाप के छाह नहीं लाग दिया। कैला तोहर छाह जे लगते तो पूरे ये गांव ने सबके धिया पुता के ठेस लगती। लगते ठेस ओकरा सबके दिक्कत बुझाया तोरा। कोनो दिक्कत नहीं कनियो तो तोरे होता तो तोहर बुझाय है। ए हमर कैला वो कर होता वो कपर छुत रहा के तगे हम कोनो कांड नहीं छी कइने आई हो। हां हो बड़ सुंदर कनिया हो। हां तोरा दिन के जोरी केहन लगे कहिया केहन अपने छा नेरी। हां अब बहु कहने छा बनेरी। अपना से नमहर केने छिए। गुड एक अच्छा, काम बढ़िया कइने। एगो बात कहा कहा हम सब पमरिया छिए बधैया लिया आयल छी। हां बधैया लगतो। हां आ एगो बात कह त तोहर भौजाई नहिरा जाय है कि नहीं जाय है। ओकरा बचेबे ने करते जतै केना वाले जे सोचे छलिया वे है। हां गई यहने यहने के भौजाई कहे है। अरे हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बाल। हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बाल। हम नाना कतरी बोलबै मोरी बाल। अरे हम नाना पुत्र के बोलबै मोरे बाल। जैसा कि अपने कहता है अल्लाह दुनिया बाजार से आदि गुर मांगा भाई। दुनिया बाजार से आदि गुर मांगा भाई। लोकहा बाजार से आदि गुर मांगा भाई। लोकहा बाजार से आदि गुर मांगा भाई। नगरीन बोलाया बनाएर कटा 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 भाई। नय नय कुल छनी बोलबै मोरी बाल। अरे नय नय कुल छनी बोलबै मोरी बाल। ओना जे सटियाइ लए जाइ छै जब बच्चा छलह कोरामे कहैत हमरा कहै छलैया कथी आ बाबा वाला टोपी ले टोपी ले टोपी ले दादी वाला हंसली ले हंसली ले हंसली ले बुढ़ापा के पारी ले पारी ले पारी ले चाचा वाला घड़ी ले घड़ी ले घड़ी ले दीदी वाला गहना ले गहना ले गहना ले मम्मी वाला झुमका ले झुमका ले झुमका ले आहिया कल क्या बाबा वाला जूता लेब जूता लेब दह ना सब चीज ये हाँ आ हमरा दिया कथी कहलक लेब तोरा दिया कहलकै हन खटाउ से मुँह नहीं लेब नहीं लेब बैठ तो हौ मारद गा छोड़ दे ना खुशी से देता है अच्छा जाय काल में छिनबो तो जरूर हम जाइ छै सोहर कहै छियै तो निछाउर थर ये हाँ ये यहाँ निछाउर लकला झाँकै छियै अगर तऽ झाँखू नहि ये की कहू ओते लगानी लगैने छियै गाँव में गा कतऽ कतऽ लगनी लगैने छै हमर बौआ जे भेलै हाँ तऽ छठियार में रहियै पूरा गौआ के माछ भात के भोज देने अच्छा हाँ बाप रे बा आदमी सब हाँ। खा खा के छेर छेर भरलैया गए गए हमरा बुझाइया माछ खा लेलकै गौआ आ जमिया झोर धोछियाही के पिया देलकै लैट कऽ सटि गेल छै आ बात करै छै हाँ ये तऽ देतै नहि अच्छा ठीक है देतै बैठैया बैठ हाँ देखिया ए रौतहट के देवेंद्र दास जी बच्चा के नाम प्रेम कुमार हेरा गेल छै यदि भेटै तऽ अपने सब स्टेज के पाछा में आना के कष्ट करब प्रेम जी बौआ के नाम प्रेम छै देवेंद्र कुमार रौतहट के रौतहट से आयल छथिन हुनकर बच्चा हेरा गेलै प्रेम कुमार हे हम सोहर कहै छियै तो निछाड़ दह घघरा नहि छोड़ा हाँ घघरा ने छोरा गई दैया गई गे कत चिकन कनिया आइ गई आइ गे गे बाप मतार केना कर देने छुरी लगा के मटकूरी सब बियाह कऽ देलको गए हाँ एकता में गाऊ री हो आंगिया के पातर दोसर गर्भ में रहई रे एकता में गाऊ री हो आंगिया के पातर दोसर गर्भ में रहे रे लाला नारे ते सारा बेटिया तेरे दुला रे दरदिया आ कहे जे करई रे लाला रे ते सारा में पिया तेरे दुलारी रे दरदिया आ कहे रे करे रे देखियो आइ काल्हि के जमाना है जखने लोग के देहने धिया पुता होइ है तऽ तुरंते डॉक्टरी से चेक करबऽ पड़ी यदि चेक नहीं करबै है तऽ लोक से की के की भऽ जाइ है नहि आ पहिले के जमाना छलैया कोनो चेक चाक नहि होइ छलैया तऽ नया जमाना के कनिया रहै आ पुरनका जमाना के साउस रहै यदि घरवाला जे कनिको कहे गे दिया कते सुन्दर लगै छै गे कनिया तऽ कनिया कहे गे दिया गे गे पेटमे दर्द करैया गे लगले बहाना चालू भऽ जाइ तऽ देखियौ जखन होनहारी के समय होइ है वही समय के बात है बेचारी सास के जाय कऽ कहल ये माय ये ला चलू ना पटना ला चलू कतौ ला जा कऽ हमरा कोनो डॉक्टरसँ चेक करा दिअ ना 8 महीना भऽ गेलै तऽ बुढ़िया कहेगा तोरा टा धिया पुता भेल हुआ हमरा सबके 4 4 गो धिया पुता भेल कोनो डॉक्टरीमे नहि गेली भरल गौछल बोझा ढोबै छलियै धान के भरल पेट बच्चा रहै छल चलै बुलै छलियै कोनो डॉक्टर लग नहि जाइ छलियै आ तोहर बाप हौ देने ढौआ जे तोरा हम चेक करब यऽ आ सासु मोरा सुता बाभना साघरा नाना कोको बारा घरा रे सासु मोरा सुता लाभना सघरा नाना लोक बारा रहै है बेचारी, बेदन के समय अबै है तब बफार तोड़ैत रहे, कोई नहीं अबै, तैयो हिम्मत बान्हि कऽ जाइ है। आए कबेर गेला ओ भना सघारा दोसा राके बरिया पीटाई रे। एक बेर गेला उभना सघारा दोसा राके बरिया पीटै रे। लाला रे ते महाराज के लाहो अपान घर ताही का नाम भेल रे। लाला रे ते राम गेला तू अपान घर लाई का भेल। आब देखियो, जब बच्चा जन्म लऽ लै है ओहि समय में देखियो, अखनो के जमाना है, बिहारो सरकार कहने है, देखै छियै हमसब अबैत रहै छियै तऽ कहै कथी, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, सब ते रहै लिखल। तऽ जब देखियो निछार एलै चाची के घर से, ये! जवाब रहे वाले बच्चे। सुनू ना। हाँ। वो हमर साउस है। गे गे, केहन उचरिन पुतोहु के पोसने छै। संतोष शाह 100 रुपया के निछाउर। चलू देखियौ, बेटा बेटी में भेदभाव, जखन कि बेटी होइ है तऽ पुछबो करबै बूढ़ पुरान के, कथी भेला कनिया के, तऽ कनसुना करत नहि बुझत। खधयारि के पुछबै तऽ कहतै कथी कहिया कनिया, मोन जरल है, की भेल? 60,000 रुपया हॉस्पिटल में लागल, हमार सोना सन के बेटा के एक पोका खून निकालि कऽ देबऽ पड़लै, आ देखियौ ढेंग सन के छौरी घर में पड़ल है। आ ओही में जे बेटा होइ है आ नहियो बजेबै तऽ कहै, या कथा कहली ये या कोई लखवाली है।